नमस्कार, मिथिला चैप्टरमे अहाँ सबके स्वागत अछि। हमसब MCD चुनावक ग्राउंड रिपोर्ट करबाक क्रममे अखन वार्ड 40मे छी। किरारी विधानसभा क्षेत्र भेलै, ई निठारी जगहके नाम भेलै। हमरा सब सङ्गे एतुका स्थानीय लोक सब छथि जे मैथिली भाषी सब छथि, मिथिलासँ आयल छथि, एतऽ बसल छथि। एहि चुनावमे हिनकर सभक महत्वपूर्ण भूमिका छनि। हमरा सब सङ्गे ई सब बतेता जे एहिबेर जे छै से एतुका जे MCD जे चुनाव भऽ रहल छै से कोन मुद्दापर भऽ रहल छै, आ एहिसँ पिछला जे चुनावक स्थिति रहै से की केना रहै, वार्डके विकासक की स्थिति छै, से सब जनबाक लेल हमरा सब सङ्गे एतुका स्थानीय लोक सब छै। सर, अहाँके नाम की भेल? हमर नाम गौरव कुमार छै। गौरव कुमार। गौरव जी, एहिबेर जे चुनाव भऽ रहल छै से कोन कोन मुद्दा पर भऽ रहल छै? इलेक्शन हुए हुए नाली सफाई। अच्छा। साफ सुथरा पर। एहिसँ पहिलेके जे अथी रहै से की केना स्थिति रहै, जे अहाँके निवर्तमान जे अथी छथि वार्ड पार्षद, तिनकर केहन की काम रहलै? स्थिति तऽ देखबे पर छी अहाँ सब, जेहन जे है से। अच्छा, तऽ की सोचिके मतदान करबै अहाँ? मतदान करबै जे अच्छा काम करतै, जे सुझाव अच्छा देतै, ओहि हिसाबसँ देबै इलेक्शन। चलू, धन्यवाद हमरा से गपशप करबाक लेल। हमर नाम मुन्ना है। हाँ। मुकेश कुमार है। मतलब मुन्ना चिन्हे सब। हूँ हूँ एतऽ सर एहन छै, 8 साल पहिले, मतलब एहिसँ पहिले झाड़ू के एतऽ पड़ल छै वोट। हमर सबके विधायक झाड़ू है। ई नर्क बनबा वाला वएह है एतुका। ई नर्क जे देखिए नर्क, ई ओकरे देन छै। एहिसे हमर सबके पहिले अनिल झा रहथि बढ़ा के, मधुबनी के रहथि अपने। हाँ, और नहि नहि, मैथिलीमे ओ अहाँके उनका उनका राज्यमे एहन कोनो गंदा नहि भेल रहै से समाज पर ठाढ़ छनि। जहिया झाड़ू सरकार बनलै, फ्री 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 फ्री, ई फ्रीमे अहाँके सब गेल फ्रीएमे। तऽ एहिबेर की सोचिके मतदान करबै, कथी लए करबै? एहिबेर समाज, अपना समाज ला वोट करबै। रंजीत चौधरी जे हमर सबके छथि, हुनका वोट देबनि आ किछु नहि। चलू, धन्यवाद हमरा से गपशप करबाक लेल। अहाँके नाम की भेलै सर? हमर नाम भेल सुदर्शन कुमार ठाकुर। सुदर्शन जी, की केना स्थिति छै अहाँ सभक वार्डके एहिबेर? स्थिति तऽ बिल्कुल बेकारे छै। जेना एम एल ए के लिए या हम अपन सबके जे निगम पार्षद जी छथि, हुनको लिए तऽ किछु हुनका सपोर्ट नहि भेटलै दिल्लीके गवर्नमेंटसँ। ताहि दुआरे ई स्थिति भेलै ई। आब जे जेना स्थिति भेलै, तऽ आब हमसब कोनो पार्टी विशेषके तऽ आदमी छी नहि हमसब। हमसब जनता छी, बुझलियै? तऽ हमरा सबके जे वोटिंग करबाक यऽ, नहि कोनो जाति विशेष पर, नहि कोनो अथी पर, मुद्दा विशेष पर वोट करबाक यऽ। तऽ देखै छियै, आइ आओर काल्हिके दिन आओर बाँकी छै के की की कहै छथिन आओर की के की करथिन, ताहि पर वोटिंग हेतै। हमसब वार्ड 40के विद्यापति चौक पर छी। एतऽ एतऽ जे छै से मैथिल भाषी सब छथि हमरा सब सङ्गे। MCD चुनावक गहमा गहमी छै, मात्र 2 दिन रहि गेलै आब शेष। हमसब जानब जे एतुका जे मैथिल मतदाता लोकनि छथि, हुनकर सभक की मूड छनि। की नाम भेलै अपनेके? अमीरा देवी। अमीरा देवी। ई अमीरा जी, एहिबेर जे चुनाव भऽ रहल छै अहाँ सबके MCD चुनाव, से की सोचिके मतदान करबै, कथी लए करबै? अहाँके एतुका व्यवस्था सब गड़बड़ायल छै, देखे नहि छियै सब? हँ, से तऽ देखिए रहल छै। हमसब तऽ एलियै तऽ हमरा बुझायल घर जे दुआर आधा सीधा गड़बड़ायल छै आर सबसे बड़का तऽ रोजी रोटी एतुका आधा सीधा चौपट भऽ गेल छै सबके। दुकान दौरी सब चौपट भऽ गेल छै। तऽ हमर जरूरी छै कि सबके जरूरी छै? हँ, बिल्कुल बिल्कुल। सबके जरूरी वाला मे भेलै, सबके काज रोजगार चौपट भेल छै। सब बैस, अधेर वाला सब बैसे रहलखिन। धियो पुता मे बहुत एहन बैसल छै। अच्छा, चलू। नाम की भेलै सर अपनेके? भोगेन्द्र झा। भोगेंद्र जी, MCD चुनावमे जे छै से अहाँ सब एहिबेर कथी लए मतदान करबै? हम देख रहल छी जे अहाँ सबक वार्डके एहिठाम स्थिति जे छै छै बहुत विकट। केजरीवाल सरकार जे छै से किरारीके खत्म कऽ देलकै। ऋतुराज झा, बुझलियै ने, साफके खत्म कऽ देलकै। एनाइ गेनाइ लोकके मुश्किल छै। ताहि दुआरे हमसभ बीजेपीके वोट देबै। अच्छा, चलू। आ ई एहिबेर जे अखन जे पार्षद छथिन से कोन पार्टीके छथिन? बीजेपीएके छथिन। केहन छनि हुनकर काम काज? मोटा मोटी ठीक छनि। बात छै जे किछु पाइ अथी तऽ भेटै नहि छलनि हेँ। ओ रोड ठीक रहतै तखने ने झाड़ुओ लगतै, नाली ठीक रहतै तखने ने सफाइ हेतै। समस्या तऽ ई छै, एहिठाम तऽ विधायक गर्क कऽ देने छै सभटा। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै विकास कुमार मिश्र। विकास जी, एहिबेर जे MCD के चुनाव भऽ रहल छै, एहिमे की सोचिके अहाँ सब मतदान करबै, कथी लए करबै मतदान? एहिमे हमनी सब मतदान ये लेल करबै कि ई लंग जो छै, जो काज केले छै पिछला 16 साल से, एमसीडी जो छै वो भाजपा शासित छै और भाजपा शासित 16 साल के भीतर भीतर एको वो काज अगर गिनवा दे कागज पे, कागज पे, तो हम ओकरा से की कहब अहाँ से? 16 साल के भीतर भीतर, 16 साल तखन भए गेलै और 16 सालमे एको गो काज नहि गिनबा सकै छै। काल एक जगह हम देखलियै कि जो जो सोना रंजीत चौधरी जी के जो प्रतिनिधि छै वो माँ के दूध तक की बात कर रहे हैं कि विधायक जी आएंगे, मैं उनसे डिबेट करने के लिए, बात करने के लिए तखन तैयार छियै। और माँ के दूध तक के यहाँ पे बात आ रही है। अहाँ देखले होबै कि अहाँ सब किराड़ी में आयल हबी तऽ किराड़ी के की दुर्दशा छै। सही बात छै, बहुत दुर्दशा छै। धन्यवाद अहाँके। अहाँके सर नाम की भेलै? कैलाश नाथ ठाकुर। कैलाश जी, एहिबेर जे MCD चुनाव भऽ रहल छै से की सोचिके मतदान करबै? किएक तऽ अहाँके वार्डमे बहुत रास समस्या सब छै, सड़कके, गलीके, नालीके, जल जमाव प्रायः होइ छै, तऽ एहन स्थितिमे मतदान कथी लए करबै, किया करबै? सब प्रथम तऽ एहि दुआरे मतदान करबै हमसब जे 15 साल के पोजीशन से MCD के छै कॉलोनी में। हमर 32 साल भऽ गेल एहिठाम। ई दुर्गा स्थान हमर स्थापना कयल अछि, I N Jha, Karnak Jha, जी जी, वाह वाह, प्रॉपर मधुबनी के। जी जी। आइ 15 साल से जे काज छै, 15 साल 10 साल पहिने जो हमसब काज कऽ चुकलहुँ, कोनो हमहूँ कोनो पार्टीसँ बिलोंग छी, ताहि एहि कॉलोनीके एतेक विकास भेल छै। बाकी 12-15 सालमे नहि विकास भेल। अखन जे हमसब जे वोट करबै से कैंडिडेटके ऊपर करबै। अच्छा, कोनो पार्टीके आधार पर? कोनो पार्टीके आधार पर नहि, पार्टी सब जगह कैंडिडेट जे हमर अछि ओहि कैंडिडेटके आधार पर। प्लस 5 साल पहिने हमर कैंडिडेट लड़ल अछि, हिनकर सबके हेराफेरी, हिनकर सरी मसीरी दुरुपयोग के कारण 145 वोट हमर कैंडिडेट है। सर, अहाँ बहुत लम्बा समय से रहै छी। हम ई जानऽ चाहब जे दिल्लीके राजनीतिमे मैथिल समाजक की केना भाग? बहुत दुर्दशा छै मैथिल समाज। अच्छा। हाँ, बड़ दुर्दशा छै। की सब जेना? जेनाकि आब एहि कॉलोनीमे लऽ ने लिअ, एहि कॉलोनीमे लऽ लिअ, अनिलो झा अयला, ओहो अपन टाल ठोकि कऽ गेला, 4टा चेलाके पकड़ि पायल देलखिन, ओ चेला गुंडा भऽ गेलै। हाँ, ई अराजकता छै ने। आइ अहाँ 5 साल निगम पार्षद रहलियै, अहाँके ई समाज एकटा भाग्य छै एहि धरतीके जे कि भाइ सब तरहके सब स्टेटके आदमी आबिके एकटा परिवार बनल, आ ओ परिवार अहाँके वोट देलक तन मन धनसँ। ओकर उपरांत 5 सालके अन्दरमे यदि अहाँ ककरो घरमे झाँकऽ जैतियै जे हम पानि भेलहुँ आ तोरा घरमे हैया रुकि जाउ, हम एकटा 150 रुपैआमे पंप आनि कऽ दै छियौ जे पानि निकालि लेबै। मामूली से छोटा सा एकटा बात करू। चलू धन्यवाद सर। अहाँके नाम की भेलै? हमर नाम नीतीश कुमार झा भेलै। अहाँ सबके चैनलके माध्यमसँ हम बताबै चाहै छी, एतऽ जे बीजेपी के जे पहिले प्रत्याशी छलै ओ बड़ा भ्रष्टाचार, और दोसर जे आम आदमी पार्टी से जे टिकट लेने ओ ब्याजखोर छै। अहाँ एतऽ ककरोसँ अहाँ पूछि लियौ दुनू कैंडिडेटके बारेमे, अहाँके बता देत कि केना की ओकर सबके कारोबार चलै छै, कॉलोनी वाला का लूटले के। अहाँ कहलियै आमो आदमी पार्टी पर आरोप लगेलियै, भाजपा पर सेहो आरोप लगेलियै। मुख्य मुकाबला तऽ बुझाइए वएह दूटा पार्टीमे छै, लेकिन हम ई जानऽ चाहब जे एहि सभक बीच जे बहुत रास समस्या छै, एहि सभक बीच अहाँ मतदान की सोचिके करबै? मतदान हमर कैंडिडेट पढ़ल लिखल, सदनमे जाकऽ आवाज उठेथिन, काम करबेथिन। अहाँके नाम की भेलै सर? पवन कुमार चौधरी। पवन जी, अहाँ सबके जे वार्डमे बहुत रास समस्या सब छै, सबके बीच MCD चुनाव भऽ रहल छै, की सोचिके मतदान करबै अहाँ? मोन जनी देबै, अपने मैथिली ब्राह्मण छियै, मैथिली समाजके रहऽवला छी। सबसँ पहिल बात जे अपनेके चैनल अछि मैथिली चैनल, हम ओहि मैथिली चैनलके सबसँ पहिल बेर सामने एलहुँ हेँ और हुनका हम शुक्रिया करऽ चाहै छियै। मन जे होइ छै ने बड़ा तकलीफ देबऽवला होइ छै। 5 साल अहूँ लेलियै, 5 साल केओ दोसर लेलकै, 5 साल केओ आओर लेथिन। अगर पहचान के ऊपर अगर जाइ छी तऽ मानवता के ऊपर जइयौ, ककरो दोसरके ऊपर नहि ने थोपि दियौ हम हुनकर छी। इंसान अहाँके चिन्हैया ने। एहि क्षेत्रमे अगर अहाँ उम्मीदवार बनलियै तऽ की सोचिके उम्मीदवार बनलियै? ककरो स्वच्छ हवा, स्वच्छ जल। आइके डेटमे अगर पानि सुबह चलै छै ने एहिठमन, आधा घंटा 1 घंटा पहिले माटि निकलै छै ओहिके अन्दर, बुझलियै ने? मोटर चलाउ तकरा बाद पानि साफ हैत। दोसर बात जे एहिठमनके अहाँ कहलियै उम्मीदवारके, अगर स्वच्छ दिलसँ अगर उम्मीदवारके बैठक कयल जाय, जतेक उम्मीदवार छथि हुनकर स्पीच, श्रीमती सारिका सुमनके स्पीच, हुनकर शब्द, हुनकर लैंग्वेज, हुनकर पहचान केओ अगर दऽ सकै छथिन तऽ आबि जायत टक्करमे। आरको छाप एहि बेर बहुत टक्करमे अइ। बुझलियै? अहाँ पूछू जे पूछऽ चाहै छी। हम ई जानऽ चाहै छी जे अहाँ सब जे एतऽ बहुत संख्यामे छियै मैथिली भाषी, बहुत संख्यामे छी मैथिली समाजके लोक। हम ई जानऽ चाहै छी जे दिल्लीके जे राजनीति छै ओहिमे अहाँ सभक केहन भागीदारी छै, की केना स्थिति छै मैथिल समाज? भागीदारी के जहाँ तक छै, भागीदारी के जहाँ तक शब्द छै या विचार अपन मोनके जे राखऽके चाही, भागीदारी हमसब वएह चाहै छी जे हमरा सबके स्वच्छ रूपसँ राखै। एहिठमन जे दिक्कत अइ ओकर शुरुआत होइ। एहन नहि जे हम ककरो कम्प्लेंट कऽ एलियै आ काल्हि हम तुम्हारे यहाँ नहीं आऊँगा। आब हम ओहि पक्षमे जेबै तो ओ हमरा मारबे करते नहीं हो, भगेबे करत। तो पहले तो आपने ये बोला था, अब दोबारा आप आए हो यहाँ पे मांगने के लिए वोट। ये सब नहीं होना चाहिए। सारिका सुमन सन उम्मीदवार किरारी विधानसभा क्षेत्र के अंतर्गत एकोटा उम्मीदवार नहीं है। एहि चीजके हम चैलेंज दऽ सकै छी। चलू धन्यवाद सर। अहाँके नाम की भेलै? श्रीनिवास सिंह। श्रीनिवास जी, हम ई जानऽ चाहब अहाँसँ जे अहाँके वार्ड छै, एहि वार्डके प्रमुख समस्या की सब छै? प्रमुख समस्या ई रहलै कि जेकरा पर हमसब विश्वास करैत गेलियै दगाबाज निकलि सब दगाबाज निकलैत गेलै। 5 साल भऽ गेलै MCD के चुनाव। ई तऽ अहाँ व्यक्तिके अथी कहलियै, हम वार्डके समस्या जेना जे दैनिक जे जीवन छै ओहिमे की सब समस्या? वार्डके समस्या है कि हमरा साल दर साल कॉलोनी वएह छै, जमीनो वएह छै, समय केकरो खराब नहि जा रहल छै, समय सबके सब साथे दै छै। लेकिन आइके डेटमे अगर पानि अबै छै तऽ दुर्दशा देख लियौ किरारी विधान क्षेत्रके, दुनियाके दिल्लीके केओ एहन व्यक्ति नहि हैत जकरा एक बेर अहाँ कहि दियौ जे एहि क्षेत्रमे चलै लेल सब मैगी वाला हुए चाहे जोमेटो हुए, कोनो फ्रूट वाला हुआ या केओ हुए, केकरो कहियो जे किरारी विधानसभा क्षेत्रके अन्दर मुझे वहाँ जाना है, एकोटा आदमी आबऽ लेल तैयार नहि होइ छै। नागलोइसँ लऽ कऽ एहिठमनके जे दशा है, एहन दशा आइ तक हमसब 5 साल पहिले नहि जिंदगी जीने छलियै। आइ एहिठमन पार्क जगह छै खाली जे आब किछु दिनमे सेक्टर 41 नियर भऽ जेतै। हमरा सबके बीचमे डर के मारे विधायक नहि अबैया, जनता के रोड छै बनल, रोड छै बनल, ओहि रोड पर एतेक पानि, घरमे एते पानि। नाली के बाद महीना में, 1.5 महीना में, 6 महीना में एक बेर लेबर गेल, 2 बेलचा निकालि देलक, 1 किलोमीटर आगाँ बढ़ि। ओना नाली साफ होइ छै। अहाँ की उम्मीदवार बनेलियै? हम अहाँ सबके बनेलहुँ उम्मीदवार जे हमर स्वच्छ कॉलोनी रहत, लेकिन अहाँके दिल्लीमे कि पूरा समाजमे घृणात्मक। चलू धन्यवाद, धन्यवाद।